काम करै छै ने काज करै छै, खाली भरि दिन खाली बैसल रहतै आ भरि दिन खाली फोन चलबैत रहतै। अखने जाके बाजबै कि कखनो भायके कहतै समाज सबके कहतै देखियौ दौड़ हमेशा तक बीमारी खेनैहे रहै छै। आ की भऽ गेलियै, किया उल्टी भऽ रहल यऽ? सिर चकरा रहा है, उल्टी हो रहा है, पता नहीं अजीब लग रहा है। हाँ तो भरि दिन बैसल रहबै आ बैसा भरि दिन घुमानी करबै तऽ उल्टी हेबे करत, बुझलहुँ ने? एहन टहटहुआ रौद छै आ लोक रौदमे अपना घरमे बैसै छै, लेकिन अहाँ घुमानी करैत रहू, बुझलहुँ? आ तखन क्या करूँ, मुझे अजीब लग रहा था इसलिए पता नहीं क्या हो गया। किया अजीब लागैया? हाँ किया उल्टी होइया? कतौ किछु खेने हैब अला बला? नहीं कुछ तो खाई नहीं हो। पेट से हो? हाँ पेट से हो। पेट से छियै? हाँ। ये दिमाग नहीं खराब करू, ठीक छै ने? नाक कान नहीं कटाबू। की अहाँ बाजै छियै अहाँके से पता अछि यै? हाँ पहिले हम सुनू तऽ अहाँ की बाजि रहल छियै? हाँ बोल रही हूँ, सही बोल रही हूँ। पेट में बच्चा है इसलिए उल्टी पुल्टी हो रहा है। आइए काकर वाला बच्चा है अहाँके पेट में? फुचका लाल के। बाप रे बाप, हे भगवान, अहाँ नाक कान कटा के राखि देब? हाँ भाय कहैया जे हमर बहिन बच्चे यऽ, अहाँ मतलब घुमानी करै जाइ छलियै तऽ इएह करै लेल? की अहाँ की चाहै छी जे नाक कान कटा देब हमरा सबके टोल पड़ोसमे? हाँ मुझे नहीं पता था इस बारे में कुछ भी। कथी नहीं पता छल अहाँके? कैसे तो हो जाएगा सर, मैं उससे प्यार करती हूँ। हाँ तो प्यार जो करै छियै ने तऽ भाय खुंडी खुंडी कऽ काटि देत, बुझलहुँ ने? भैया को नहीं बताना। हाँ तऽ नहि बतेबै तऽ हम की करब? अहाँके ढोल लऽ कऽ कतऽ बौआइत रहब? हाँ तऽ पेटमे जे ढोल हैत तकरा लग कतऽ बौआयब से कहू ने? भैया के नहीं बताना। अहाँ इएह करै लए जाइ छलियै बाहर? हाँ आबऽ दियौ भायके, भायके आबऽ दियौ, ठीक छै ने? अहाँ घरमे चाहै छियै जे महाभारत होइ, आबि तऽ गेलै, आबि गेलै भाय, आब हेतै महाभारत। खाय लेल की देब? नाक कान कटा कऽ रखलक। जखन घरमे आबै छै तखन कल्हे होइत रहै। हम करै छी कल्ह? हाँ जब कहै छलहुँ बहिनके शासन करू तखन तऽ भेल नहि कयल। कथी कऽ देलकै? से तऽ कथी कऽ देलक? कऽ देलक जे नहि करबाक चाही। फेर झगड़ा कऽ लेलकै की? झगड़ा झगड़ा तऽ छोड़ू, ऐसन झगड़ा कऽ काटि देतै एगो बात, लेकिन आयल हमरा प्यार करै ककरोसँ, बच्चा छै पेटमे तऽ बाजत लाजो नहि होइ छै। आ कहियो अपनेसँ, ठीक छै ने? अपनेसँ कहियौ, अपनेसँ कहियौ, नाक कान कटा कऽ राखि देलक। निर्लज पतित छी हम तऽ कहै छी जहर आनि कऽ खुआ दियौ एहन एहन बहिनके। बाजत लाज नहि लगै छौ? कथी बजै छी से बुझै छी? हैं झूठ फूस के बात बजै छी? कहै छलहुँ सच बोल रहे। सच बाजै छी, सच बाजै छी। हैं कोनो अथिए नहि छी, बुझै छी की बात रहै छी? समाजमे जीवत तो गे धोची नहि तन के छै फुचका लाल, फुचका लाल से प्यार करै छी महारानी। गे एकरा घरमे बैसै लए कहै छलियै से एकरा जहर माहौर खिला के मारि दे, एकरा जहर माहौर खिला के मारि दे, नहीं तऽ अपने मुँह खा ले, बुझले? हम क्या करब? अहाँ क्या करब? एहि निर्लज्ज पति दुआरे हम जहर जीवत देतौ समाजमे। जीव एकरा मारि दियौ, ठीक छै ने? एकरा मारि दियौ। मुझे क्यों मार देगा? हाँ तऽ पूजा नहीं, पूजा करबो तोहार? हैं पूजा करियौ, ठीक छै ने? एकर पूजा करियौ, फूल पत्ती तोड़ि कऽ आनि कऽ। आब की करबै से कहू तऽ? कथी करबै? नेंगरा के घर वाली ओतेक हमरा कहै छलै ये ननद के सम्हारू, ननद के सम्हारू, हमरा की पता जे वो बोला था कि वो मुझसे प्यार करता है, शादी भी करना चाहता है। हाँ तो जो जो पढ़ लेके जो पढ़ल लिखल छी कि नहि छी? हैं पढ़ल तऽ पढ़ने छी ने? की पढ़ने? इएह इएह ज्ञान भेटै छै स्कूल में। गोबरा चोट। तो पढ़ा लिखा से इसमें क्या कनेक्शन है? प्यार होता है तो क्या पढ़ लिख लिखने के देख के क्या सब? आइ काल्हि तऽ नया किताब पढ़ लेली हन। लाज होइ छै गांव समाज में लगना था लग गया, प्यार होना तो हो गया। गए मुंह नहीं लगावे, मुंह नहीं लगावे, बुझले ने? हैं ओ गांव समाज में तू जे छी बिन बियाह ले जे पेट में बच्चा कऽ लेने छी, जीवत तो जीवत तो आइए आ क्या क्या बुझैया यहाँ पेट में बच्चा से? कोई नहीं जानता। हाँ गे क्यों नहीं जाने देते? ओ छोड़ा के नहीं कहने छियै बताया। बाजत लाज नहीं लगै छै, बाजत लाज नहीं लगै ई छै। एक नंबर के निर्लज पति छियै। ई लाज घाट में नहायले नहि छै तऽ कतऽ से लाज लागतै एकरा? चल जो ना my लग में चल जो, बुझले? बुझो सुख श्राद्ध कऽ देबो तो, बुझले ने? हैं तऽ कोन मुँह देखा के लिए गे? आब की करबै? कोन मुँह लऽ के एलहे घर में? की करबै, की करबै से अहीं बताबू हमरा। हम तऽ कहै छियै छोड़ा के पहिले फोन कऽ के बजाउ। छोड़ा के बजा के कहतै पूजा करबै, पूजा करबै। हम तऽ कहै छियै जहर माहौर खिला के मारि दियौ। ना ओ छोड़ो के इलाज करबै ने तकर बाद दुनू के बतेबै। हम छोड़ा के देख कऽ तखने गाँव में शोर शराबा भऽ जेतै। हाँ हम तऽ तैयो फोन कऽ रहल छियै, देखै। हमरा तऽ डरो होइ। केला फोन केने भाई? इम्हर आते सार सब गांव समाज में इहा सब करते रहै छी तू सब रे कथी के ई सब हैं गांव समाज में इहा सब करते रहै छी। देखियो दोनों के कखन अथी रखियो ना जुबान लगबै छी रे एमे जुबान लगाबै छै ने गला दबा के मारि देबो बुझले। अहाँ की छलिए एकरा संग की कनेक्शन यहाँ दुनू पर के लगतो तोहरे बहिन लगता पागल हो क्या क्या बहन लोग पागल हो तोरा से प्यार कर छ प्यार करते तो फिर बहन कैसे बना रहे हो त प्यार नहीं करै छै त तोरा एकर पेट में जे तोरा वाला बच्चा जे छै से केना आबि गेलै हैं। यौ एते बकचोद नहि करू हम अहाँ के किछु कहै छी सुनू एम्हर कथी कहबा तू हम किछु कह दुनू के बियाह करा दियौ बियाह जे कराबी तोरा रुपैया के अथी फिकर छ ने तखन की करबा त इज्जत चलि गेल। हां त कोनो बात के इज्जत ओना तो गूगल जमौगी ना जे करै जे छी ने पहिले के इहा कहै छै बाप त तोहर कहै छलो जे छै हमर बेटा जे छै पढ़ैया हैं। हां त पढ़बे करै छियै त इहा करै छै बाप त हमर सही बोले। हां त जाइ छी तोरा बाप हमर बाप सही बोलला त मेरे साथ क्या चल रहा था तुम्हारा बाप सही बात छै माने तोरा से प्यार कर छै सबसे शादी कर तोरा सहेलियो से करै छियो चल चार है कथी जबरदस्ती शादी करै सहेली से क्या करे हो तो नहीं पता चलता क्या मुंह नहीं लगा मुंह नहीं लगा झूठ कैसे बोल रहा है फिर चल देखो से हमने कर छै कथी आ सिंदूर तोरा एहन एहन के एनाते हेतो सिंदूर दियो नहीं करबे शादी नहीं करबे तखनी फोन कर छी नहीं त मुंह फोड़ देबो सीधे छै ना गांव के पंच बजबै छी निकल चाहे दोसर के बहिन के साथ खेललिए ने त काल तोरो बहिन के साथ में खेलतो बुझले नहीं केना करबे भगवान छै त सब तू सब ठीक नहीं कर रहल हां ठीक नहीं कर रहल छी अहाँ जे केलिए से ठीक केलिए। हां चलू दियो सिंदूर फोन पे एहन बहिन भगवान ककरो नहीं दे पति छै नीरज पति सब अच्छा चलो निकले जाए निकले मर जाए एकर जते समाज सबके जरा दियो पता हम के